अभिनंदन करी। हरिकांत मिश्रा जी स्वागत कर रहल छथिन कमलाकांत झा जी के। और हेलो, अब हम प्रशांत जी से आग्रह करब जे अपने मंच पर आबी। प्रशांत जी जे विभूति जी के पाग और माला से सम्मानित करते हैं। प्रशांत जी आओ, जोरदार थोपड़ी बजा के अहाँ सब जोरदार ताली स्वागत करियो सब गोटे। अब हम मुकुंद जी से आग्रह करब जे अपने मंच पर आबी। मुकुंद जी और श्रीमती कुमकुम झा के सम्मानित करी। मुकुंद जी जोरदार थोपड़ी सवाल में स्वागत करी। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के। और अपन छै कहल जाइत छै जे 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 छी मिथिला के वासी आब सड़क पर आओ, जे जे छी मिथिला के वासी आब सड़क पर आओ। किया कहि रहल छी? एहि दुआरे कहि रहल छी, आजादी के बाद एते दिन बीत गेलै, बड़ा कष्ट होइए। हमर सब उम्र 18 साल मात्र है, हमर उम्र 18 साल है, लेकिन एते दिन बीत गेलै और जे छलै से रहलै तऽ नहि है और घटिए गेलै। आखिर किया घटि गेलै? आ जखन रोष अबैया तऽ कलम चलै छै, आ कलम दिलक एगो तार छै, कोरक एगो तार छै जे टीस उठै छै, टीस मारलक और ओ कलम जे छै से कलमबद्ध भऽ गेल। तऽ कहल जाइ छै जे जे छी मिथिला के वासी आब सड़क पर आउ, आ जे नहि छी मिथिला के वासी मिथिला छोड़ि कऽ जाउ। जे जे छी मिथिला के रहवासी आब सड़क पर आओ, आ जे नहीं छी मिथिला के रहवासी मिथिला छोड़ के जाओ। चुप रहलै बड़ दिन आब सब मैथिल छै तैयार, चुप रहलै बड़ दिन आब सब मैथिल छै तैयार। देत नहीं हेतौ छीन लेबै सब मिल अपन अधिकार, देत नहीं हेतौ छीन लेबै सब मिल अपन अधिकार। एक स्वर में सब मैथिल सब, एक स्वर में सब मैथिल सब चिकरैत भोकरैत गाओ। भीख नहीं अधिकार अपन अछि आब सड़क पर आओ, भीख नहीं अधिकार अपन अछि आब सड़क पर आओ। अपने सब गोटे के हार्दिक अभिनंदन अछि, वंदन अछि। भैर छिट्टा भैर कोनिया भैर सूप स्वागत अछि, धन्यवाद अछि, बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला। हेलो हेलो, सबसे पहले उपस्थित समस्त गण के आभार व्यक्त करऽ चाहब कि मिथिला स्टूडेंट यूनियन के अपन प्यार, अपन स्नेह और आबि कऽ अपन विश्वास देलहुँ कि अहाँ सब काम करू, हम सब अहाँके साथ छी। एहिके लेल सबसे पहले हम अपन कार्यकर्ता के धन्यवाद देवा चाहबे कि काफी संख्या में तो टी शर्ट पहिरने, बैच लगेने अहाँ सबके साथ छै। कार्यक्रम 2 बजे से स्टार्ट हुआ वाला छलै, शुरू हुआ वाला छलै, लेकिन मैनेजमेंट के किछु कमी के कारण एहिमे किछु लेट भेल। ओहिके लेल समस्त मिथिला स्टूडेंट यूनियन अहाँ सबसँ क्षमा प्रार्थी छै। आगा हमर किछु काफी सम्मानित लोग जे मिथिला मैथिली के लेल बहुत दिन से काम कर रहल छै, आजादी के समय से काम कर रहल छै, ओ हमरा सबके साथ में उपस्थित छै। हुनका सबके लेल हम चाहब कि अहाँ अपने सब एक बार जोरदार ताली दियौ। और मिथिला से आयल छै, सबसे बड़का बात छै कि अपना सबके पास में जे भी अखन गणमान्य बैसल छै ओ वास्तव में दिल्ली से एगो श्रीमती कुमकुम झा जी छै, बाकी कमलाकांत झा जी हमर सबके बुजुर्ग छै, अभिभावक छै। जखन पहिला बेर मिथिला स्टूडेंट यूनियन बनल तऽ हमसब एगो प्रोग्राम रखलहुँ। बजट सेशन चलै छलैया, मोदी सरकार द्वारा स्मार्ट सिटी के मांग लऽ कऽ एक से स्मार्ट सिटी देल गेलै पूरा देश के लेल। कहल गेलै कि ओहि सिटी के एहन बनायल जेतै जे ओकर 40 किलोमीटर दूर में जतेक भी आदमी बेरोजगार छै, जतेक किसान के पास में रोजगार नहीं छन, जतेक युवा के पास में रोजगार नहीं छन, ओहि युवा के, ओहि किसान के, ओहि बेरोजगार आदमी के ओतऽ रोजगार देल जेतै और ओहि सिटी से पलायन के रोकल जेतै। बहुत नीक सुनलहुँ, पेपर में आयल छलैया, टीवी में आयल छलैया, सब आदमी सुनने हैं, अहूँ सब सुनलहुँ। मिथिला स्टूडेंट यूनियन ओहि समय में बनले छलै है, फॉर्म भेल छलै है, अपन पहिल मुद्दा रखलक। एहिसँ पहिले कतेक सांस्कृतिक कार्यक्रम भेल छलैया, लेकिन विकासक लेल जे मिथिला छात्र के और क्षेत्र के विकास के लेल बसता ओहि टाइप के संगठन के बहुत कमी छलैया। तो मिथिला स्टूडेंट यूनियन के एकटा ऑब्जेक्ट छलैया सिर्फ कि हम मिथिला के छात्र के और क्षेत्र के बस एहि दूगो चीज के विकास करब, हमरा कोनो भी संस्कृति से मतलब नहीं अछि। एहिके मतलब ई नहीं के मतलब नहीं अछि, हुनका उजागर करऽ वाला, हुनका समृद्ध करऽ वाला लाखों मैथिल अखन लड़ि रहल छै, अपन संस्कृति के बचा रहल छै। दिल्ली दिल्ली में सिर्फ 123 टा संस्था अछि जे संस्कृति के बचाबऽ के लेल, विद्यापति समारोह करऽ के लेल, सरस्वती पूजा करऽ के लेल कोनो ने कोनो तरीका के रंगारंग कार्यक्रम के आयोजित करै छै और मिथिला संस्कृति के समृद्ध बनाबै छै। विभूति भैया हमरा सबके साथे विभूति मिश्रा जी छै, विशेष नहीं कहब, जाहि समय मिथिला स्टूडेंट यूनियन फॉर्म भेल छलै, विभूति भैया से पूछने रहियनि कि भैया हमर सबके ऑब्जेक्ट ई अछि, एहि ऑब्जेक्ट पर में हम सब काम करऽ चाहै छी, तऽ अहाँके की विचार अछि? भैया कहलथि कि ऑब्जेक्ट हमरा कनि भेज दिअ, या तऽ मेल कऽ दिअ या व्हाट्सएप। भैया के ऑब्जेक्ट बतेलियै बड़ी छोट लाइन में कि भैया हमर सबके ऑब्जेक्ट बड़ी छोट अछि, मिथिला के क्षेत्रक और छात्रक विकास। ओहि दिन जे सर पर हाथ देला, आइ धरि हुनकर सर पर हाथ छनि। कोनो भी काम करै छी हमसब भैया से एक बेर पूछै छी और बहुत नीक सलाह दै छथि कि बौआ एना नहि एना करू। बहुत अनुभव छनि हुनका पास में, ओहि चीज के फायदा समस्त मिथिला के, मिथिला स्टूडेंट यूनियन के भऽ रहल अछि। बात बदलि देलहुँ हम, स्मार्ट सिटी पर छलहुँ, दोसर जगह पहुँच गेलहुँ। 5 गो सिटी, पहले 3 गो सिटी, बाद में 5 गो सिटी नड्डा जी के द्वारा, सॉरी माफी चाहब, शायद उनका नाम नड्डा जी नहीं था, नायडू जी, नायडू, वेंकैया नायडू, हाँ नड्डा मुँह से निकल गया। नायडू जी के द्वारा 3 गो सिटी बिहार के देल गेल, स्मार्ट सिटी में मिलते 3 गो सिटी। जखन स्टेट गवर्नमेंट के, बिहार सरकार के हम सब योजना देखलहुँ, ओहि योजना में मिथिला क्षेत्र से एको गो सिटी के नाम नहीं छलैया। हुनकर का नाम छलनि हेँ कि जे क्राइटेरिया छै ओहि क्राइटेरिया में अहाँ सब नहीं आबै छी। हम सब कहलहुँ कि जे सिटी खुद ब खुद डेवलप छै, विकास छै या विकासशील छै, ओकरा विकास कऽ कऽ अपने की करबै? ओ तऽ खुद विकासशील छै। पटना के कहलखिन विकास करबै, गया के कहलखिन विकास करबै, इवन बिहार शरीफ तक के कहि देलखिन विकास करबै। स्मार्ट सिटी के नाम में ई 3 गो नाम प्रबंधित भऽ गेलै और भेजल गेलै सेंट्रल गवर्नमेंट के पास में कि बिहार सरकार द्वारा ई 3 गो नाम देल गेलै है। जखन ई बात पता लगलै मिथिला स्टूडेंट यूनियन के, यूनियन एकटा आवाज लगेलक और आवाज ई छलै कि अगर स्मार्ट सिटी बिहार में बनतै तो स्मार्ट सिटी दरभंगा, पूर्णिया और सहरसा बिहार के जे सबसे पिछड़ल क्षेत्र छै ओहि क्षेत्र में होवा के चाही। ई हमर अधिकार अछि, ओहि अधिकार के लेल हमसब लड़नाइ शुरू केलहुँ, कैंपेन केनाइ शुरू केलहुँ, जंतर मंतर से लऽ कऽ मिथिला क्षेत्र तक कैंपेन केलहुँ। आब हमरा सबके बीच में डॉक्टर कैलाश कुमार मिश्रा जी आबि गेल छै, हिनकर स्वागत करबनि हम। 2015, 28 मई 2015 कार्यक्रम के शुरुआत हम सब रखने रहूं कि दरभंगा में जाकर मिथिला के आंदोलन कयल जाए। दिल्ली में आंदोलन केला से कतेक आदमी कहला कि दिल्ली में आंदोलन केला से किछु नहीं हेतौ, दरभंगा जा, दरभंगा में आंदोलन करो, मिथिला के क्षेत्र में आंदोलन करो। बात तो सही कहने छलै था, दिमाग में गड़ल बात, दिल में गड़ल, और हम सब निकल गए 10 टा सेनानी दिल्ली से दरभंगा के लिए। सारा रिसोर्स जब व्यवस्था कर हम सब निकल दरभंगा। नहीं रह के व्यवस्था, नहीं खाए के व्यवस्था छलै। एक एक एजुकेटेड आदमी छलै हमरा साथे, ई नहीं कि लंबा लुखेला छलै कि यहाँ चलू साथे साथे भऽ लेलहुँ, कोनो काम नहीं छै चलू भऽ लेलहुँ। 1.5 क्विंटल 2 क्विंटल के आसपास हमरा सबके पास में सामान छलै, बैनर छलै, पोस्टर छलै। 26 तारीख के हम सब दरभंगा पहुँचलहुँ। बैनर पोस्टर वाला के पूछलिए कि हो साटा के कते पैसा लेबहक, कहिए 2 रुपये पर बैनर ले। 10,000 बैनर छलै, 20,000 टाका हुनका देबऽ के छलै। टोटल पास अकाउंट्स में देखलहुँ तऽ 18,000 रुपया जे छै से मिथिला से कलेक्शन हम केने रहूँ लोग सबसँ, किनको से 1,000 रुपया, किनको से 2,000, किनको से 5,000 मांगि कऽ। कहलहुँ ई सारा पैसा जे ई लऽ लेत तऽ हमसब जे रहब एतऽ कार्यक्रम करब से कहाँ से करबै। कहलिए एहन नहि, सेनानी सबके पुछलियै, सेनानी कहलकै राति में खुद गाड़ब हम सब, सारा झंडा अथी लगायब, जते भी पोस्टर साटा के छै सारा पोस्टर साटब। दिन राति मेहनत केलहुँ 26 तारीख से 28 तारीख तक, और सारा के सारा पोस्टर पूरा दरभंगा लहरियासराय में चिपका देली। राति के 4 बजे हम सब आबै छलहुँ हेँ काम कऽ कऽ, पूरा राति पोस्टर साटै छलहुँ हेँ। पुलिस पकड़ै छलै, कहै छलै की करै छह कहू, की कहिए ओकरा, ओकरा कहै छलै कि पोस्टर साटऽ के काम करै छी। एगो बियाह होइ छलैया, याद पड़ि गेल हमरा, नीतीश भाई के बड़ी नीक बात कहने छलै, तब तऽ हँसि रहल छै ताहि दुआरे याद पड़ि गेल। बियाह होइ छलैया, सब लड़का के भूख लागल, राति के 1:30 बजे बियाह होइ छलैया, तऽ ओतऽ ड्राइवर सब बहुत छलैया, हमसब पोस्टर साटै छलियै। तऽ हम सब कहलियै ड्राइवर के बजबऽ लए एलियै कि चलू यौ खाय लए चलियौ, भऽ गेलै टाइम। तऽ हम कहि देलियै ओकरा की हौ हमहूँ सब चलियै देबहक, कहलकै चलू। तऽ नीतीश भाई के नीतीश भाई जाउ किछु लऽ कऽ आउ, भूख बड लागल अइ, 10 गो लड़का अपना साथे अछि, एको गो दोकान नहि छै, जाउ किछु लऽ कऽ आउ। तऽ नीतीश भाई कहै छै हे हम नहि जायब, हमरा लाज लगैया, लोक की कहत ओतऽ पीरा टी शर्ट पहिरने जे छै से ई भीख मांगऽ लए आयल है। तऽ छौड़ा चटबनी कहै छै, बेटा के छौड़ा रहै, कहै छै पोस्टर साटने में लाज नहीं लगता है आ खाने में लाज लगता है, भीख मांगने में। हुनका बड़ी हंसी लागल। एगो सॉफ्टवेयर इंजीनियर के कहि रहल छै कि पोस्टर साटने में लाज नहीं लगैया और भीख मांगे में लाज लगैया। खैर कोनो बात नहीं, मिथिला के लड़का छलैया, बहुत नीक बात कहलक हमरा सबके कि लाज कथी के, जब तक लाज नहीं छोड़बै तब तक किछु नहीं हेतै। एवं प्रकारे 28 तारीख के ਲਈ बहुद्देशीय भवन में कलराज मिश्रा जी के जोर शोर से कार्यक्रम चल रहा छलनि। कलराज मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, हमारा नेता कैसा हो कलराज मिश्रा जैसा हो। हम सब सुनलहुँ, हमरा सबके साथे एगो गाड़ी सेहो छलै, कहलहुँ कि चलू कलराज मिश्रा के कार्यक्रम में गेल जाय, हुनका से पूछल जाय, केंद्रीय मंत्री छथि ओ, हुनका से पूछल जाय कि मिथिला में जहाँ एलियै या भाषण देवऽ लए, वास्तव में मिथिला के विकासो के प्रति अहाँके कोनो स्नेह अछि, कोनो भावना अछि, कोनो अहाँके पास में टेक्नोलॉजी अछि जाहिसँ मिथिला क्षेत्र के विकास करबै। अप्रोक्सीमेटली तब तक मिथिला के प्रचार देख कऽ, बैनर के प्रचार देख कऽ हमरा सबके पास में 15 से 20 टा लड़का भऽ गेल छलै। 10 आदमी हमसब खुद रहूँ, लगभग 10 टा लड़का जे एक्टिव लड़का छलथि हेँ। विद्याभूषण जी के नाम लेबऽ चाहब, सबसँ पहिले संपर्क केने छलाह, बहुत रास लोग छलाह जे ओतऽ संपर्क केला खुद आबि कऽ कि भैया अहाँ सब स्मार्ट सिटी लए एलहुँ हेँ, हमहूँ लड़ऽ चाहै छी, हमरो मिथिला के विकास चाही। बड देख लेलियै आनाकानी, कोनो नेता के पाछू लगू के किछो नहि होइया, आब नेता के मारबै, डायरेक्टली भर्सन छलैया। कहलियै चलू बड़बेस, एतेक एनर्जेटिक आदमी सब मिल रहल छै, बड़ी जोश छलै। गेलहुँ कलराज मिश्रा ओतऽ, बहुद्देशीय भवन छलैया, हरारी पोखरि के ऊपर में छै, सब आदमी जनैत हेबै, शायद दरभंगा के जनैत हेबै। तऽ कलराज मिश्रा के गाड़ी आबऽ वाला छलै ने, पुलिस से हमर सबके एकटा मांग छलै कि हमसब कलराज मिश्रा से मिलऽ चाहै छी, हुनका ज्ञापन देबऽ चाहै छी। जहने ओ हुनका ई बात कहलियै डायरेक्टली मना कऽ देलक कि नहि, अहाँ सब नहि जा सकै छी, कार्यक्रम भऽ रहल छै। हमसब ओहिठाम बैस गेलहुँ, कहलहुँ जायब तऽ जरूरे, हमरा धरती पर आबि कऽ अहाँ कार्यक्रम कऽ कऽ हमर लोकके ठकि कऽ चलि जायब, ई तऽ नहि हुअ देब, हम जायब पक्का। कहले ठीक छै। कलाज मिश्रा के गाड़ी एलनि, गाड़ी के साथ हमहूँ सब सोचलियै कि हुनका साथे अंदर देल जाय। लगलै पुलिस दू हत्था लाठी मारऽ। अहाँके सब आदमी यूट्यूब पर में वीडियो देखने हेबै, शायद नहि देखने हेबै, कतेक सेनानी जख्मी भेलै। लेकिन सेनानी के अहाँके दावा देबऽ पड़त, ओहि सेनानी के ओकर हिम्मत के दाद देबऽ पड़त। एकटा सेनानी ओतऽसँ नहि भागल, सारा सेनानी मारि खाइत रहि गेल, गारि सुनैत रहि गेल, लेकिन एकटा सेनानी ओतऽसँ भागल नहि। मिथिला राज्य के लेल, मिथिला के विकास के लेल हुनका में जे जोश ओहि दिन देखलहुँ से कहऽ वाला है। एवं प्रकारे बहुत चीज भेलै। 8 आदमी अरेस्ट भेला। अगिला दिन हमसब सेहो कार्यक्रम केना नहि, 5 दिनक कार्यक्रम छलै, हमसब लोकके अवेयर केनाइ शुरू केलहुँ कि स्मार्ट सिटी हमरा केना मिलत, लोकके की मोन छै कि स्मार्ट सिटी हुए कि नहि होई, स्मार्ट सिटी के की फायदा छै, स्मार्ट सिटी भेलासँ रोजगार केना डेवलप करतै, पलायन केना रुकतै, सारा मुद्दा लऽ कऽ हमसब लोकके अवेयर केनाइ शुरू केलहुँ। जाने जाय लोग पेपर में देखने छलैया कि एकरा सबके खूब मारने छलै, कते बूढ़ा कहे हो तोरे सबके पीट देलका पुलिस। हम कहलियै हाँ यौ बाबा, हमरे सबके पीट देलकै। मिथिला मैथिली के संस्कृति अब कहब नहीं, बड़का मंच छै, बहुत लोग आयल छै, इशारा इशारा में बात कहब, बुझ जाय के चाही। धाकर धाकर नेता चलैत है, पुछबो नहीं केलै, एबो नहीं केलै कि हो तोरा सबके किया मरल, कह की दिक्कत छलैया, कह हम मिथिला मैथिली के धाकर नेता छी, अतेक दिन से कार्यक्रम कर रहल छी, पिछला 57 साल से लोग के बेवकूफ बना रहल छी, कह तोरा की काम छै, हम छियौ तोरा साथ। लेकिन नहीं, एकोटा नहीं बैठ निर्माण। एवं प्रकारे कार्यक्रम जखन हमर सबके देखलकै मिथिला स्टूडेंट यूनियन, हुनका सबके लगलै अचानक ई सब जिन कहाँ से आबि गेलै, के जिन ई सब। जतेक भी संस्था छलैया दरभंगा में, ओ संस्था में एगो खलबली मचलै, सारा संस्था में खलबली मचलै और सब संस्था कोनो ने कोनो प्रकार के एक्टिविटी केनाइ शुरू केलक। ओहि एक्टिविटी में एगो निर्माण मिथिला नाम के सेहो संस्था छलै। फोन केला हमरा कि अहाँ सब आबू, अहाँ सबके काम बहुत नीक है। प्रेस रिलीज एगो रखने छलै कि हम सब एगो प्रेस विज्ञापन अथी देबै, सेमिनार छै, ओहिमे बाहरे प्रेस के लोग एथिन, अहूँ आबू, अहाँके काम की छै से बतबियौ। और एक्चुअली जे मुद्दा अहाँ सब उठा रहल छी ओ मुद्दा तऽ हमर छल, ओ कहला हमरा, हम कहलियै ठीक छै, कोनो बात नहि छै, अहाँके मुद्दा ई पूरा मिथिलावासी के मुद्दा छै, अहाँके मुद्दा की है, हमरा मुद्दा की है, ई तऽ पूरा मिथिलावासी के मुद्दा छै। ओहिठाम कमलाकांत झा जी मिलला हमरा, प्रेस हुनकर छलनि, खर्चा हुनकर छलैया, लेकिन हम एक बार नमन करऽ चाहबनि कमलाकांत झा जी के, जे ओतऽ जे ई सराहना करैत हमर सबके, ओतऽ जे जोश देलथि हमरा सबके, बस हिनकर जोश से पता लागि गेल छलै हमरा कि हमर सबके कार्यक्रम सफल भऽ गेल। जहिया दरभंगा से दिल्ली से गेल छलहुँ मेहनत कऽ कऽ, ओ जोश हमर सफल भऽ गेल। कहलै कि बौआ 67 साल आजादी के 67 साल भऽ गेल, 67 साल में मिथिला में एहन आंदोलन क्यों नहीं केने छलै, जा तोहर सबके बहुत बहुत धन्यवाद। तू सब अगर एहन एहन ऊर्जा, एहन एहन दिशा निर्देशन हमरा सबके साथ में अछि तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन किछु भी कऽ सकैया। मरऽ पड़तै तऽ मरि जेबै, कटऽ पड़तै तऽ कटि जेबै, ई कोनो माइक नहि छै। स्टेज के माध्यम से आइ अहाँके कहऽ चाहि रहल छी, पिछला 1 साल से अहाँ सब हमर एक्टिविटी देखैत हैब कि मिथिला स्टूडेंट यूनियन पूरा मिथिला क्षेत्र के नहीं अपितु मिथिला बहुल्य क्षेत्र के, जे भारत के कोनो भी कोना में मैथिली स्थित छै, तो ओकरा लेल एगो सबसँ नीक संस्था, डोमिनेंस संस्था के रूप में छै। और कोनो भी एक्शन होइ छै, या तऽ गवर्नमेंट के एनमिटीज के बात छै या मैथिली के प्रॉब्लम होइ छै, हम सब विकास झा जी आबि गेल, हम हिनका स्वागत करै छियनि, आभार करै छियनि, जोरदार थपड़ी दियौन। आब हम मंच पर आमंत्रित करऽ चाहबनि डॉक्टर कैलाश कुमार मिश्रा जी के, जे मंच पर अबियौ और विद्याभूषण जी के कहबनि कि उनका मंच पर लऽ के अयथिन। डॉक्टर कैलाश भैया जी के जते भी अभिनंदन कयल जाय, जे भी शब्द कयल जाय, कहल जाय, वो बहुत कम अछि। भैया साइंस बैकग्राउंड से छलथि पहिले, किछु कहब हिनके जुबानी हिनके कहै छियै, साइंस बैकग्राउंड से छलनि ने, पता लगलनि हिनका कि साइंस में हम किछु नहि कऽ पायब, आर्ट चुनला। ओहि आर्ट में आइ जे मुकाम पर छै ओ मुकाम वास्तव में एगो सराहनीय मुकाम अछि। हम एक बेर जोरदार थपड़ी कहब अपने सबके बजबियौ हुनका। डॉक्टर कैलाश कुमार मिश्रा जी के मुकुंद जी से हम आग्रह करबनि, मुकुंद जी अगर एतऽ छथि या नीचा में छथि हुनका बजा दियौन। मुकुंद जी हिनका पाग और माला से स्वागत करतन। मुकुंद जी के हम बजाबऽ चाहबनि। विकास भाई गायक छै, आइ से 3-4 साल पहिले से हम हिनका से नीक जेना जनै छियनि, इहो हमरा जनै छै। मिथिला आंदोलन के प्रति जे हिनकर स्नेह छनि, जे भावना छनि, ओ वास्तव में अखन तक कोनो भी गायक के नहीं भेलैए। ई बात हम अहाँके आइ मन से कहऽ चाहब कि मिथिला राज्य के ऊपर, मिथिला के विकास के ऊपर, मिथिला के छात्र के विकास के ऊपर कतेको गाना लिख देलथि और लिख कऽ गाबि कऽ रिकॉर्डिंग करा कऽ, कोनो गाना के मार्केटिंग नहीं होइ छै, ओहि गाना के मार्केटिंग नहीं होइ छै कि बेच कऽ पैसा कमा लेता, अपन पैसा लगा कऽ गाना रिकॉर्डिंग कराबै छै और मिथिला मैथिली के सपोर्ट कऽ रहल छै। संस्कृति और कला के हिसाब से हम हिनका स्वागत करै छियनि। आब हमरा सबके बीच में मुकुंद जी आबि गेला, हिनका कहबनि कि कैलाश भैया के पाग पहिरा कऽ माला पहिरा कऽ स्वागत करथिन। अखनो हमरा सबके बीच में जे हमर सबके एगो अतिथिगण छथि नहि आयल छथि, हुनकर कमी खगि रहल अछि, लेकिन ओ चलि देने छथि, ओ एता। कार्यक्रम के आगा बढ़ाबैत बहुत रास काम छै, कार्य छै जे मिथिला स्टूडेंट यूनियन केलक, लेकिन शायद अपने सब अनभिज्ञ हैब, तऽ हम एक बेर ई कार्यक्रम के चर्चा कऽ देबऽ चाहै छी। हम बताबऽ चाहै छी कि मिथिला स्टूडेंट यूनियन पिछला 1 साल में मैथिल के लेल, मिथिला क्षेत्र के लेल और मिथिला छात्र के लेल की सब काम केलक। राष्ट्रपति जी के भाषण होइ छलै गणतंत्रता दिवस के साँझ में होइ छै, एक दिन पहिले मैथिली में प्रसारण ओकर नहीं होइ छलै। ज्ञापन दऽ कऽ मिथिला स्टूडेंट यूनियन जे समय में फॉर्मो नहीं भेल छलै, लीगल रूप से हुनकर एगो स्ट्रक्चर नहीं बनल छलैया, सर्टिफिकेट नहीं मिलल छलैया, ओहि समय में ई काम करवेला। आब अहाँ गणतंत्रता दिवस के पूर्व संध्या में जे काम जे भाषण होइ छै राष्ट्रपति जी के, ओ अहाँ मैथिली में सेहो सुनि सकै छी। दोसर, मोदी जी जखन प्रधानमंत्री बनलखिन तऽ ओ एगो कार्यक्रम अनलखिन मन के बात, 24 भाषा में मन के बात के प्रसारण होइ छल, लेकिन मैथिली में नहीं होइ छल। प्रसार भारती में ज्ञापन दऽ कऽ आब अहाँ सब मैथिली में सेहो मन के बात के प्रसारण सुनि सकै छी और कतेक आदमी सुनने हैं। मिथिला क्षेत्र में आकाशवाणी के जतेक भी केंद्र छलै, मैथिली लोकगीत छोड़ि कऽ कोनो भी गीत के प्रसारण नहीं होइ छलैया। आकाशवाणी प्रसार भारती में बात केलहुँ, ओकर सबूत हमरा सबके छै तऽ विकास झा जी, हिनका से सेहो बात केने रहियै, ई कहने रहथि कि हमरा जतेक कैसेट लेब हम देबऽ लए तैयार छी। हुनका बात केलहुँ, ओ कहलहुँ कि जब तक मैथिली फिल्मक गीत अहाँ रेडियो स्टेशन से नहीं बजेबै, लोकके मैथिली फिल्म में रुचि नहीं बढ़तै। अखन अहाँ देख सकै छी कि आकाशवाणी जतेक भी अइ ओहिसँ ज्यादा से ज्यादा मैथिली फिल्मक गीत प्रसारण भऽ रहल अछि। ई हमर सबके एगो उपलब्धि अछि, छोट छोट उपलब्धि अछि, लेकिन गिनाबऽ चाहै छी। दोसर बात, समस्त मिथिला क्षेत्र में किछु दुभसिया के छोड़ि कऽ ज्यादा आदमी मैथिली बजै छै, लेकिन वएह अहाँ रेलवे स्टेशन पर जाउ तो किछु दिन पहले तक मैथिली में कोनो भी उच्चारण, कोनो भी डिक्लेरेशन, कोनो भी अनाउंसमेंट नहीं होइ छलैया। मिथिला स्टूडेंट यूनियन एकर आवाज उठेलक, डीआरएम के जाकऽ ज्ञापन देलक, रेलवे मिनिस्ट्री में ज्ञापन देलक और मिथिला के एखन ज्यादा क्षेत्र जते भी मिथिला में मैथिल बजै क्षेत्र छै ओहिके रेलवे स्टेशन पर देखबै कि आब अहाँके अनाउंसमेंट मैथिली में हैत, एतऽ जाय वाला गाड़ी एते देर के बाद एहि प्लेटफॉर्म नंबर पर आयत। ई उपलब्धि अछि। अगिला उपलब्धि बहुत ज्यादा मैथिल समृद्ध लोग दिल्ली, मुंबई, कलकत्ता, पंजाब बहुत जगह रहि रहल छै जे अपना आपके मन से तऽ मैथिल बुझै छथिन लेकिन कतौ डिक्लेयर नहि करऽ चाहै छथिन कि हम मैथिल छी, किया तऽ पिछला किछु दिन में जे बिहारी और मैथिल के तोहिनता भेलैया मेट्रो सिटी में ओहिके लेल हुनका शर्म आबै छनि। ओ शर्म आबऽ के चाही, ओहिके लेल जिम्मेवार हम सब छी जे मिथिला के ठेकेदार छै, जे मिथिला मैथिली के चर्चा करऽ के लेल एला ओ जिम्मेदार छै। हम हुनका जिम्मेदार नहि बुझि रहल छियनि जे शर्म करै छथिन। हुनकर सबके एगो आह्वान भेलै कि दरभंगा में एतेक बड़का हवाई अड्डा भेला के बादो दरभंगा में एरोप्लेन सुविधा किया नहीं अछि, हवाई सेवा किया नहीं अछि। बहुत लोग के तकलीफ होइ छै। विकास भाई के काल्हि अगर प्रोग्राम हेतनि दरभंगा में अचानक हिनका बुकिंग आबि जेतै तऽ ई नहि जा सकै छै, चाहियो के नहि जा सकै छै, आइ नहि जा सकै छै। अगर हम सब अचानक प्रोग्राम कोनो करी दिल्ली में, कमलाकांत बाबू के कहबनि कि आबू, नहि आबि सकै छै किया तऽ सेवा नहि छै। पटना में छै, पटना से 4 से 4.5 5 घंटा अपना सबके मिथिला जे बहुल्य क्षेत्र छै ओहिमे आबऽ में लागि जाइए, सब आदमी बुझै छियै। लगातार सरकार पर प्रेशर देनाइ, एगो महेश शर्मा जी के वीकली स्पीच आबै छलैया रेडियो पर में, ए आर एफ एम पर में, हुनकर